Welcome back to my YouTube channel. अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल में स्वागत अछि। तऽ अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै। तऽ हमहूँ ठीक छी। तऽ आइ 2 दिन 3 दिन के बाद हम ब्लॉग बना रहल छी। शॉर्ट वीडियो बनाबै छलियै, ब्लॉग नहि करने छलियै, वीडियो नहि बनेने छलियै। तऽ आइके ब्लॉग बना रहल छी। तऽ आइ हमर बौआ सबके रिजल्ट चलि आयल। तऽ दुनू बौआके रिजल्ट आबि गेल। तऽ एकटा जनबे करै छी मामा गाममे छै, तऽ ओकरा अखनी हम फोन कऽ कऽ कहलियै यऽ, लेकिन ओ वीडियो हम नहि लेबऽ सकलियै। तऽ ओकरे ओकरासँ बात भेलैए वीडियो कॉलमे। तऽ ओकरासँ शुरूमे फ्रैंक केलियै जे तू फेल भऽ गेली कहिके। कहै छै नहि मम्मी, भइए नहि सकै छै, हम फेल भइए नहि सकै छियै से कहिके। लेकिन बादमे कहली। तऽ दुनू हमर बौआ की आयल यऽ से अहाँ सबके कहै छी। तऽ दुनू बौआ हमर ए प्लस लेने यऽ। बड़का बौआ या 1 मे, तऽ ओहि बेर 2 मे गेल, ए प्लस ओकरो आयल यऽ। आ छोटका बौआ छलै नर्सरीमे, तऽ ओहि बेर एल के जी मे गेल, तऽ ओहो ओकरो ए प्लस आयल छै। तऽ पतिदेव गेल छलखिन रिजल्ट लाबऽ, तऽ दुनूके रिजल्ट अखन लऽ के एलखिन। तऽ मार्कशीट नहि देलकै यऽ, तऽ अखन रिजल्ट मात्र ओ छलै इसकुलमे, इसकुलसँ बुझिके एलखिन खाली। तऽ अखन बड़का बौआके फोन कऽ कऽ हम कहली, कियाकि तऽ नानी गाममे छै, तऽ ओकरा कहलियै यऽ, तऽ ओ बहुत खुशी भेलै। तऽ अहाँ सबके देखबै छी। अखन 3-4 बजे हम वीडियो शूट कर रहल छी। तऽ साँझमे सेहो तऽ हमर वीडियोमे कंटिन्यू रहू। तऽ अखन नाश्ताके लागि जाइ छी हम। तऽ कथी बनबै छी तऽ अहाँ सबके देखबै छी। बड़का छोटका बौआ सेहो घरमे, छोटका बौआ सेहो घरमे नहि छलै, तऽ अखन आयलियै, बजेलियै ओकरा। फ्राइ करै छी, देखू की कहै छै। बाबू, अहाँ फेल भऽ गेलियै। तोरा तोरा स्कूल जाय के ई ना कहै छौ, फेल भऽ गेली रे। डर नहि होइ छै तोरा? तू फेल भऽ गेली आब। तू नहि लिखने रही स्कूल में? डर नहि होइ छै तोरा? हँसै छी? फेल भऽ गेली ना आब। आब तोरा से जे ई तोर बर्थडे में करे रहियो मोटरसाइकिल कीन के देतो पापा से हो सके केना, हम की जाने गेलियै। तो नहीं लिखने चली कॉपी में? एग्जाम में लिखने चली कि नहीं लिखने चली? एकरा पढ़ में ओते मने नहीं रहे छै। बर्थडे में तोहर साइकिल कैंसिल, बाइको नहीं किनते, किछो नहीं किनते। तू पास नहीं भेली, ताहि दुआरे तोरा किछो नहीं किनते। दादा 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 अपन ए प्लस अनलकै, तू तऽ किछो नहि अनली। तू की कहै छल जे हमहूँ ए प्लस अनली, किया नहि अनली? फेर फेर भागि गेल। दै छी। तऽ तू आब ए प्लस अनलिया, तोरा बुझाइ छलो तू ए प्लस अनने छियै? आँ माय तऽ ए प्लस अनलकै। तऽ एकरा एकर पप्पामे शर्त भेल छलै जे ई ए प्लस अनतै तऽ एकरा कथी किनतै बर्थडे मे। एकर बर्थडे सेहो आबि रहल यऽ। एकर पप्पामे आ बेटामे भेल छलै ने बात जे ई एकर बर्थडे आबि रहल छै, तऽ बर्थडे मे नहि ओना करू बदमाशी, जे साइकिल देबै जे ए प्लस लेतै। तऽ ए प्लस आबि गेलैए, तऽ साइकिल लेतै कि बाइक? किछो नहि किनतै। तऽ देखू ओकर बर्थडे मे की किनाइ छै। एकर बर्थडे सेहो आबि रहल छै जल्दी। एकर नाना सेहो कहलकै साइकिल कीन के आनि देतौ, पर पप्पा से किया किनेबही, नाना किनिए के आनि देतौ। तऽ हम जा रहल छी अखन नाश्तामे। कथी खेबै? कथी खेबै बेटा? आलू के तरुआ। आलू के तरुआ। अब आलू के तरुआ बनाबऽ जा रहल छी एकर फरमाइश पर। तऽ वीडियो में कंटिन्यू रहू। जाइ छी किचन में। तऽ आलू काटि लेली तरुआ ला। पतिदेव सेहो चलि एलखिन। सब मसाला रखै छी, मिरचाइ। आ पतिदेव खीर लऽ निकालि लियै। अब पतिदेव के दै छी। देखो, बेसन घोरि लेलियै, एहिमे तरुआ सेहो के निकालि देलियै घानी। तऽ एम्हर भाजा सेहो बनेली। आब सबके नाश्ता दऽ दै छियै। माँ के, पतिदेव के नाश्ता दऽ रहल छी। बौआ मुरही नहि खाइत तऽ ओकरा चट आलू चॉप मंगेने छलै। तऽ बौआके दै छी। बनि गेल आलूके तरुआ। तऽ सबके नाश्ता दऽ देली। तऽ आब रातिके खानाके बादमे होतै, तब कनी देरके बाद अहाँ देखलियै, ओकरा फोन करिके कहलियै तऽ बहुत खुशी भेलै। तऽ अखन ओकर परीक्षा के रिजल्ट आबि गेलै, तऽ आब ओकर इसकुल सेहो खुलि गेल छै, लेकिन अखन ओ नानी गाममे यऽ। अखन 2-4 दिन 10 दिनके बाद हेतै, कियाकि हम अखन कतहु बाहर से देखलियै, कहलखिन हँ, तऽ हम कतहु बाहर सेहो जा रहल बला छी चेक कोनो काम से पतिदेवके संगे, तऽ हम तऽ सेहो देखायब। तऽ ताहि दुआरे हम अखन बड़का बौआ हमर नहि एतै, किछु दिनके बाद एतै, 8-10 दिनके बाद। तऽ देखू केना की होइ छै। तऽ आब हम अखन खाना बना रहल छी। तऽ आइ भगवानके भोग लगावला सबइ सेहो बनबै, कियाकि आइ मतलब दुनू बौआ नीक नम्बर से भेलै, तऽ जस्ट खुशी छै, तऽ भगवानके मीठा भोग लगाबऽके लागि। ओना तऽ हम कभी भी लगै, लेकिन आइ नीक दिन बौआ सबके रिजल्ट एलै, ताहिके दुआरे नीकके लागि हम भगवानके भोग लगा रहल छी मीठा सबइके खीर, तऽ ओहो बनबै। तऽ एखन पहिने हम भुजिया तऽ देखेली, हमर बनि गेल छलै, तऽ आब रोटी हम बना लै छी पहिने। परसू किछु कम भऽ गेलै हँ, मेघ लागल छै लेकिन हवा बहि रहल छै। ताहि दुआरे लोहिया तावा हम चढ़ा देने छी, सॉरी लोहिया कहा गेल, तावा चढ़ेने छी रोटी बनाबऽ ला। तऽ हम रोटी बना लै छी, तब अहाँ सबके देखबै छी हमर वीडियोमे। कट भीज रहल छै तेलमे, घीमे, जकरा तेलमे नीक लगै घीमे सेमे भूजि सकै। हमरा घरमे घी नहि पसन्द पड़ै छै, ताहि दुआरे हम तेलेमे भूजि रहल छी। फॉर्च्यूनवला सबके भूजिके देख सकै छी, सब भुजा गेलियै, हल्का आओर फ्राइ करि लै छी, तब एहिमे दूध देबै। भुजा गेल छलै, तऽ एहिमे दूध आ चीनी सेहो राखि देलियै। आब कनि एकरा बड़का दै छी तऽ भऽ जायत। तऽ एम्हर ई बरकि रहल छै, एम्हर एम्हर बर्तन सेहो छै साफ करऽके। खीर बनि गेल, खीर बनिके रेडी है। तब हम भगवानके भोग लगाबऽ ला निकालि दै छी। गैस बंद कऽ देने छी। भगवानके लागि थारी परसि देली खीर धऽ कऽ, तब माँ भोग लगा दै छथिन। आब दै छी माँके भोग लगाबऽ ला, भोग लगा देथुन। तऽ माँ गेलखिन भोग लगाबे, माँए भोग लगबै छथिन। जब माँ नहि रहै छथिन, कतहु चलि जाइ छथिन, तब हम भोग लगबै छी। तखन हमर खाना बनि गेल यऽ, रूममे चलि एली। खाना बनि गेल छै, बौआ खा लेलकै या छोटका रुसल छै ई नहि। किया रुसल छी? किया रुसल छी? आ ई रुसल छै, ई कए दिनसँ कहै छै हमहूँ विराटनगर जेबै, तऽ नहि जा रहल छै, ताहि दुआरे ई रुसल छै। तऽ कहली तऽ तू पा पा ए प्लस लेली या तऽ तोहर नाना कहलको या साइकिल कीन देबो। एकर बाइक वाह, तऽ बाइक किनै ला पहिने बड़का हो ने, तब ने। बच्चा वाला, बच्चे वाला कहै छै, ओहि ला रुसल छै ई। ओना ओना किया करै छै बदमाशी? ओ आबि रहल यऽ आबऽ वाला, हँ, 19 गते एकर बर्थडे छै। एकर बर्थडे मे देखू की सब होइ छै, केना होइ छै। आ नाना सेहो साइकिल लऽ कऽ अबै छै नहि। लाइनो कटले छै अन्हरके दुआरे, मतलब हवा अन्हर सब छलै बहुत ज्यादा उठि गेल, ताहि दुआरे लाइन कटलै यऽ। तऽ अभी ब्लॉग बेसी नम्हर नहि कऽ कऽ हम खतम करै छी। तऽ अहाँ सबके हमर वीडियो पसन्द अबैया तऽ प्लीज लाइक करू, शेयर कऽ दिअ, सब्सक्राइब जे नया छै ओ सब्सक्राइब कऽ दिअ, अहाँ सब सपोर्ट कऽ दिअ। तऽ आइके लागी बाय बाय।